तोरा कहै छलियै ना कि हमरा बियाह शादी कऽ दऽ तऽ तू कहै छला नहि 10 लाख रुपया दहेज लेबै, चारि चक्का गाड़ी लेबै, सोना लेबै। देखला, हम अपने कऽ के लऽ के चलि एलियै। हमर बियाह करेबही कि नहि करेबही? हैं, हमरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेल, हम कहिया तक कुमार रहबै पड़ल तब पर? हम की करबो मंगला, एते दिना तऽ अयबो करै छलो बर तुहार, आब तऽ सोहो नहि आबै छौ। आब बाप के की छौ दिमाग में भूसी कसल, दहेज मुल्क कहै छै सामान। हाँ, तऽ दहेज मांगे तऽ तू सब दहेज खातिर ले आ पड़ल रह, आ हम आ हमर उम्र ढलल जाए से कल को चिंता फिक्र नहीं हो। हमरा से छोट छोट पर देखी तऽ टोला मोहल्ला पर बियाह भेलै, छौड़ा सबके दू दू तीन तीन टा धिया पुता है कर, आ हम जेनी जाइ छी तनी लोग सब हमरा दूसै है, मंगला तोहर एते उम्र भऽ गेलो, कहिया बियाह करबी, कहिया बियाह करबी? लोग सब हमरा चले नहि दै है। हमरा नहि शौक लगे कि हमरो बहू होत, हमरो धिया पुता होत? हमहूँ बुझै छियै बाप के, कही सबटा खेला तोहर बाप केने छौ। बाप ने, बाप के तू चस केने छी। तू कभी बुढ़ा के तब वो बात मानते। अते दिना कते आबै छलै बर तुहार से हमरा दुआरि पर, आब सोहो नहि आबै छै। ककरा से हम कए दियौ? रुपैया मोट गड्डी मांगबी तऽ कतऽ से लेतो? कोन बेटी आब वाला नहि हेतौ? आबै छै। आँय? खाली लड़के पर रुपया दे कि घर द्वार में चदरा वाला टीना वाला घर बनै छै आ रुपया दान दहेज मांगे छै दुनिया के। 10 कतऽ लाख। से देतौ? 10 लाख कहै छौ हाँ, बाप। तऽ कोन बेटी वाला देतौ ओकरा सोना चक्कर में? के चेन बुढ़वा चाही। चक्कर में हम पड़ल रहू। गाड़ी मोटरसाइकिल चाही। तहने मामा छौ, तहने बाप छौ, तहने चाचा छौ। हाँ, तऽ तू सब ली है, बाद में एहन नहीं हो कि सब दान दहेज पर ले ले तो हम उड़ेर जेबै, दोसर बियाह कऽ लेबै। तऽ लैत रहे तब ना कान करतौ ने, तब पता चलतै इज्जत प्रतिष्ठा बर्बाद होतो। अरे तो सुन न, आब एते उगतेबी तऽ हेतै? तऽ की करू? आब कोइ एते जाइ छै, पठबै छै, देखतै कोनो तऽ बियाह तऽ तोरा करबे करबै, एना उतारि छी के? कहिया बियाह करबी? जखने बेटा जवान होय, बाप वाला चप्पल बेटा के ऐठ जाय, पहिरे पेरहे ला चलि आबे, तखने बुझि जाय कि बेटा जुआन भऽ गेल, ओकर बियाह शादी कऽ दैके बाप चाही। के कहै छौ तऽ हमरा बंधाठे लए कऽ दौड़ै छै, कहै छै बेटा जन्मेलियै घरे से करबै। तऽ कतऽ से करतै? बाहर के से बेटी वाला के कहै रुपया छै। लऽ के करतै? आ देखियौ, आँय? हैया देखियौ, नहि हैया 10 लाख हेतै तऽ 8 लाख रुपैआसँ कम नहि लेब। की? एकटा दू चक्का गाड़ी लेब। हँ, अच्छा, नहि दू नहि चक्का के लेब? हमरा हमरा गोर चारि लड़की चक्का कहाँ, चारि चक्का। आ कने सामला हेतै लड़की तऽ सेहो चलतै, बुझलियै? हँ, अरे हमर बेटाके गाड़ी देबै, पुतोहके संगे बैसतै, हुरहुरा कऽ चलतै तऽ गाममे जे छै से कहतै ने, देख घंटियाके, घंटी बाबाके जे छै से घंटी काकाके बेटा पुतोह गाड़ी पर जाइ छै, जेलो पर जाइ छै। हँ हँ, ठीक छै बौआ। मोबाइल तऽ कम से कम सीधा पकड़ लेल कर। अरे आँय? रहऽ दही। मोबाइल पकड़े के ढंग हैये नहीं है। एकरा फोन पर 10 लाख रुपया, चारि चक्का गाड़ी पकड़े हाथ के छह। लगबै आँय? छी, हाँ? एकरे चक्कर में एखन तक हम काज कुमार छी, आँय? हमरा से लड़ै छै। हमरा से छोट छोट के बियाह भए गेलै, हम दूटा के धिया पुता भेलै, हम बूढ़ भए जाय? बूढ़ भऽ गेला। तऽ बूढ़ हमरा नहि जकाँ भेलियै? नहि। 27 हमरा जकाँ 28 साल केश उम्र पाकि हमर भऽ गेल तऽ बूढ़ नहि भेलियै? अभी बच्चे छै, जुआने छियै। रे, अखन तऽ देखै छियै 35-40मे बियाह होइ छै। आँय, 35-40मे बियाह होइ छै आ रुपैआ जे मंगै छियै अपना लेल। केकरा लेल? आकि मरबै तऽ ताहिमे हमरा भोज। नहि चाही रुपैआ पैसा, हमरा खाली एकटा एकटा बात लड़की से कहब, कोनो नौकरी जागीर पर छै जे 35 बरस में हम बियाह करबै? हाँ, पढ़ै करतै लए नहि। गेल छै बाहर, लंडन, बुढ़िया सबटा दिल्ली गेल तू छै केने पढ़ै छै। लए। तू भड़कबै सब कहै छी, छै। तू भड़कबै छी। हमरो तऽ मन होइया बेटा के बियाह हेतै, हमरो पुतोहु नहि, हमरा की मन होइया? छबै घर आ, करबै। हमरा नहि मन होइया। तू हेते मांगै छौ। हते मन। ओकरा केलकै रे, देख, आइयो काल्हि बियाह भेल। आ ओ की देखी ना, करकियो रहतै तऽ चलते, कुबरियो रहतै तऽ चलते, कन्हियो रहतै तऽ चलते। रुपैआ के लोभ पर केहन रुपैआ के लोभ ये। इज्जत के चिन्हा, इज्जत के, रुपैआ के नहि। कोनो लड़की जे सुंदर रहतै, गरीब घर के बैठ के, तकरा हम रखबै दुल्हन बना कऽ। बाप रे बाप, नाक कटि जायत गाम में। कटि जेतै तऽ आइ देखी नाक ना। कटत। नाक हम कटा देबा। कोनो छौरी मौगी के लऽ कऽ उड़ैर जेबै, सब उड़ैर के लऽ कऽ घर में नहि बैठा देलियै तब तऽ हमरो चारि नाम तू चक्का याद रखिए। गाड़ी देख लैत लिअ। रहिह, चारि देख चक्का गाड़ी लैत रहिह आ नहि 10 लाख तऽ 8 लाख टका गनैत रहिह थूक लगा कऽ। नाक कटेतौ तू, देखिह। नाको नहि कटतै। हाँ, नाक तों कटबाबै छै बुढ़िया। तू हेते तों ले ने। कटबाबै छै हमर तोर नाक। भाय कहै छौ हेते ले। ई जे मोछ हमर अछि ना, ओकर से मामा मोछ कहै छै हमरा भगिना के हड्डी कट्ठी पट्ठी छै। हड्डी हेते लेबै। ओते के देतै आइ काल्हि, के देतै? हम चाहै छी एकेटा बात कि रुपैआ के रुपैआ आबै आ घंटी लाल के जे ई मोछ छै से नाक रहै, लेकिन तो नहीं हुआ देबे। तू तो नहीं नहि हुआ हुआ देबी हमरा बेटा के बियाह। तऽ जे मन होइ छौ से कर ला। जाहि जकरा दिना जे उठा बेटा लए के एतऽ घर, ताहि दिना घंटी के कतऽ फंटी जतऽ गाम में। काटि देबै, कुट्टी कुट्टी काटि देबै। काटि देबै तऽ हाँ। जेल में जेबह। जेल जेबै तऽ जेबै। जेल चक्का पीसियह, रुपैआ जेल नहि में लिए चक्का मंगनी पीसियह। बेटा जन्मेलियै, एते खर्चा के लिए बेटा तोरा से रुपैआ नहि सकबै ने, तोरा भाय छी तोरा हम बुझै छी कि जो नहि जो घर में जो घर के हमरा गार्जियन बेटा के हम कुमारे छियै रहि हम छियै ओकर बाप हम जन्म लेने छियै खसुआ टुनकी वाला नहीं तऽ गाम में कल बियाह भेलै लोग अठिना देखा तऽ पुतोह कनिया हमरा घर में नहीं आयल हे, रही के नहि लेलकै के नहि लेलकै रुपैआ हे, ए, सात हमरा सए कोना सब बचतौ? हट के गप करऽ से कहि दै छौ कहि दै छियौ हमर बेटा जे ककरो उधारि कऽ घर में बेटा छै आनलकौ माय के नहि कहतै तऽ ककरा कहतै ओतऽ से कहि दै छियौ जाहि हँ? दिन बेटा ककरो उधारि कऽ घर में आनलकौ ताहि दिन तोरा फसली पर लटका देबौ ए तू बियाह नहि करबह बेटा के तऽ लाबतै ने बेटा जे मन हेतै से करतै नाक तऽ तू अपने से अपने नाक कटबै छह बाप रे बाप मोन नहीं लागत रहे चौक चौराहा पे सब आ भौजी अरे अरे केना मन लागते देखा छै दिन उस इहा न बात है जब तक कनिया के भयल मन हम घर पर नहीं देखे छियै चौक चौराहा पे एको दिन मनो नहीं लागैत रहे की करू अब कनिया जे हमरा है बड़ा सुंदर बड़ा सुंदर की कहिए चौको चौराहा जाना तो जरूरी है ना नहीं जेबे तऽ बुझे नहीं छियै अभी हम थोड़ी ना अभी तऽ बुझे छियै अभी तऽ हीरो छै हीरो हम की कही सुनलियै हन ई मंगलाके बियाह दान नहि हेतै की हमरा से बड़ है आ देखियौ ने अभी तक बियाह दान नहि भेलै हन बुझियौ आ बियाह दान कर करे के मतलब की भेलै ओकरा कतौ जे लड़की मिलै छै तऽ कुछ देबे नहि करै छै तऽ खाली लड़की पर बियाह करतै कतौ सुनलियै हन कोना देतै कोना देतै किया देतै हँ किया देतै अथी दिए ला ओकर घर है नौकरी करै छै हँ? देखियौ से बात नहि छै ए, घर रहै दहेज छै। लेना देना ना कानूनन अपराध छै अरे केकरो गरीब बाप के बेटी के कंठ चाप देकर 5 लाख दिया 10 लाख दिया एगो अथी चार चक्का दिया या दू चकिया दिया एक भर सोन दिया तो के सकते ये जकरा रहै के औकात नहि रहै छै से कहै चारि चक्का गाड़ी लै छै सोन लै छै आँ तिलक लै छै लाख लाख भरि दू दू लाख कहे आ ओकरा तऽ ए सुनू ना जरूर छै बसे लै कहे ना केकरो धन लऽ के ना धनवान नहीं कहलाबी धनवान उ कहलाबै छै जे अपन मेहनत से कमाबै छै बुझलियै ने आ दूसरा के धन लऽ के धनवान कहली एहन धनवान किन काम के देखियौ से वाला बात नहि छै बेटा बेटी के लोक जलम दै छै करम अपन होइ छै लेकिन जे ई बात छै ओकरा पढ़ेलकै लिखेलकै कनिक ओहिसँ जवान केलकै आब जे ओकरा बियाह करतै मंगनी मे से कतौ सुनलियै ओ तऽ पढ़ाई लिखाई के ब्याज मांगे है कि हमरा ब्याज दिया बेटा के पढ़े ले लिखल हट धितकार है एहन आदमी के जे दहेज मांग के आ बेटा के जेते बेचे ले अरे बेटा के नहीं बेचो आदर्श विवाह करो आ बहू नहीं बेटी घर लाओ आ कतौ ने केतबो बंद करै छै तैयो अदर बियाह कतौ सुनलियै ने जे भेलै हन बेगर देने देने आ लेने से आ हर जगह मिलै छै बुझियौ दहेज एनाहिते में ना भौजी हाँ। ओ छौड़ा के उम्र बीत जेतै आ लड़ ठंडन गोपाल ओकरा से छोट छिन हम हमर उम्र छै देखियौ पाँच गो धिया पुता जन्मा लेले बियाह कऽ के आदर्श बियाह के लिए से बात तऽ ठीके कहलियै ई बात तऽ कहै वला हम मानै छी पता है के केला जे होइ है केला एमहर हाँ, एमहर हाँ। गाड़ी घोड़ा आबै पिचा जाब कनिए वो छै बेसी गाड़ी तर में घुस जेबै तऽ पता हो नहीं चलते खसवा के रोड पर ज्यादा गाड़ी चलबे करै छै चलते नहीं रोड है चलबे करते हाजिर देखियौ हम कहै छी की देखियौ केला जे होइ ने केला हाँ जब गाछ में फड़े तऽ कते हरियाल रहै है से तऽ रहै अगर समय से नहीं मार्केट में लऽ जाइ है तऽ केला आस्ते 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 की होइ सड़ि जाइ है तऽ ओकरा कोई मोल नहीं रहै है तेनाहिते मंगला है अगर सबे से ओकरा बिहाने गेल के ना तऽ बूढ़ा जेतै आ दाँत टूटि जेतै आ एना कऽ के चलतै तऽ कोई छौड़ी नहीं पूछतै जेकरा छै से सोचतै लोक सब हमरा चले नहि दै है जेनी जाइ छी तेनी सब हल्ला करे है कहै रे मंगला कहिया बियाह करबे कहिया बियाह शादी करबे की भेल बौआ फोन बना जाइ छी बियाह शादी के बात छै किया की कहै छी भौजी एनी आउ एनी आउ की कहै छी देखै छी सबके बियाह भऽ गेलै हम अखन तक राण मौसमात नहि तऽ भटकि रहल छी दर दर आँय जेनी जाइ छी तनी लोक सब हमरा दूसै हँसै है कहै सबके भेलै बियाह रे मंगला तोहर जरल छौ कपार कल भोला बाबा के कबला एहि बेर लागि जेतौ जोगार से कहैया कते कबला पाती करै छी तैयो नहि बियाह भऽ रहल दुनिया में लड़की के कोनो अथी छै कमी छै है हमर बाप माय होय देतै तब ने ओकरा चाही 10 लाख रुपैआ चारि चक्का गाड़ी 5 भरि सोना बुझिए बाबा 5 लाख रुपया दै ला सब तैयार छै 6 लाख 7 लाख लेकिन अहाँके बाबू 10 लाख से नीचा नहि होइ छै बुझलियै तऽ जितना अहाँके बाबूके दैया तऽ उतना में तऽ कहली से तऽ नहि करैया लेकिन एगो सपना रहै छै माय बापके बुझलियै जे हमर बेटा छै एकलौता एगो दान दहेज दियै बेटा के राजकुमार हेतै तऽ लऽ दऽ के बियाह के जेना मन हेतै तेना कऽ दै कि सपना रहै है आ जे बेटी वाला के नहि रहतौ खाइ तऽ कतऽ से देतौ ओते रुपैआ बियाह करे पर ध्यान लागल अहाँके बापके छै सी नंबर के दोगली कुटनी है अहे सबके कारण हमर बियाह शादी नहि होइ है आँय अहे सब माय बाप के सिखाबै छै पढ़ाबै छै चढ़ाबै छै कर आ तब हम बियाह शादी नहि जाउ होइ दै जाउ छी नीक हमरा बात कहला खराब छी जाउ जाउ नीक बात कहै छै कहै नहि है कर ई भुट्टी में ई के घुट्टी में बुद्धि भऽ गेलै कर उल्टा सीधा बात भने दान दहेज लैया बाप में सपना देखैया दाने दहेज के सपना देखते की आ हम कमेबे खटेबे तऽ नहि टोलामे जे 5 कट्ठा जमीन रहितै तऽ धान गेहूँ, हँ, दलहन सभटा उपजतै खूब चिकनसँ। एहिबेर बेटाके बियाह करबै तऽ ताहिमे जे छै जा कक्का। आन्हरायल छै रौ? नहि नहि, सॉरी से लग गेला धक्का। की कहै नहि छियै? नहि, आन्हर भऽ गेलै। हँ। नहि नहि, आन्हर छी। इम्हर आब ने। कहाँ गेल छलह? गेल छलियै खेत देखै लए। ओ। हँ, आ एकटा पचकटवा छै। हँ हँ रामप्रसादवा नहि छौ? हँ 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 तऽ वएह रामप्रसादवा सुनलियै जे ओ बेचतै। ओ। हँ। खरीदबा हक? हँ, खरीदबै, बेटाके बियाह करबै ने। हँ हँ आ तऽ बेटाके बियाह करबै तऽ ओहिमे जे रुपैआ पैसा भेटतै तऽ ताहिसँ ओ 5 कट्ठा एहि बेर खरीदिए। ई सपना देखना बिसर जा। तोरा बेटा के बियाह नहीं होता, तू कहियो दादा नहीं बन पेबा। ए ए, की बजै छ रौ? की बजै छ? हैं, मुँहके सम्हारि कऽ बात, बुझले बौआ? हम हँ। मुँह सम्हारने छी, एहि दुआरे बाजै छियै। तू जब कतहु जाइ छहक लड़की वालाके हियाँ पे तऽ कहै छै कि 5 लाख रुपैआ, 10 लाख रुपैआ, एक भर सोना, 1.5 भर सोना, एगो अपाची गाड़ी, ई कोन दिए वाला छ? बेटा नौकरी करै छ या कोठा घर छ? कथीके कमी रौ हमरा? कथीके कमी हैं? अरे, सब दिन दूध दूधे दही खाइ छियै, बुझली ना? उएह तऽ, जे खाय दूध ओकरा कहाँ से एतै बुद्धि? ए छोड़ा, बड़ बजै छै, बड़ बजै छै, बुझली ना? ए, बेटा हमर लेबै हम आ गाँज फटै छौ तोहर आय। हमरा किया फाटत? हमरा किया फाटत? हम तऽ देखक, तोरा बेटा छै कते 3 साल के छोट छियै। हम बियाह कऽ लेलियै। पाँच गो धिया पुता जन्मा लेलियै। आओर हमर 10टा बाबू रोज पोता पोती के खिलाबैत रहै है। हँ, खेलबै तऽ केना कनै छौ? हैं, पाइ घटै छौ तऽ दौड़ कऽ ओकरा लग, दौड़ कऽ ओकरा लग, दौड़ कऽ ओकरा लग जाइ छौ। हैं, मांगने फिरै छौ। आ तोहर बाप जे तोहर बियाहमे रुपैआ नेने रहितै तऽ महाजन लग जाय पड़ितै रौ, पतित कहीं के इएह नहि तऽ। कहै छै तोरे एहन हैं? के कहै छै कि दहेजिया के कैसन चलनिया हो रामा, आ नहीं कोई बनतै बेटी दुल्हनिया हो रामा। तोरे एहन दहेज लोभी है ना जे जाहे दूरा पर तऽ कोई बेटी दुल्हन नहीं बने है कन। आर नहि तऽ हमही टा लै छियै? हैं रे, बड़का बड़का अफसर हैं, तोरे से लऽ लै छै। आ तू ऊपर से लै छ, तू ऊपर से। अरे, सीना ठोकि कऽ लेबै, एहन बेटा जनमे नहि छियै। हट, बुझली हट, ना? हट। भागला कि नहि कहै भागला? छियै कि आदर्श विवाह बेटा करब। हमर गाँड़ फाटै छै सारहीन का। भागला कि नहि भागला रे? अच्छा। बेटा कुमारे मरि जेतै, लेकिन बिना दहेज लेने आ जाबे हमरा 10 लाख नहि देतै, 8 लाख नहि देतै, ताबे बियाह नहि करबै। बेटा बुढ़ा जेता। हँ। बुढ़ा बुढ़ा जेता। हमर बेटा तोहर बेटा छ। भागला कि नहि भागला? आइ के बाद यदि हमरा ई सब कहला ना तऽ मुँहमे लाठी खोचाइ देब तोरा। आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बन के, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तू प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बन के, डार्लिंग। हाँ सर जी। हमरा जिंदगी में अहाँ एलियै, हमरा बाहर चलि एलै, बुझलियै? हम तऽ सोचबे नहि करै छलियै कि हमर बियाह होतै। हम तऽ कहलियै बतू नहि तऽ महकि जेबै, रान मौसम मात नहीं, दर दर भटकबै साँढ़ पारा के तरह। लेकिन देखियौ, किस्मत हमर टांग उठलकै, अहाँ बियाह करैके लिए तैयार भऽ गेलियै, राजी भऽ गेलियै। आ हमरा पसन्द पड़ि गेलै, ताहि दुआरे हम तैयार भऽ गेलियै। चलू, दुनू गोटा एकदम हंसी खुशी से घर। बेटाके टेंशन ककरा हम कही की बात? कतऽ जाइ छै कन्या? हाँ, कतऽ गेल छलखिन? गेल छलियै, अपन टेंशनमे रहै छियै। कहलियै की कन्या, एकटा लड़की नहि छ बढ़िआँ भाँजमे? हम बेटाके करबै बियाह। लड़की? हँ। लड़की तऽ छै, लेकिन कुछो तऽ देत ना। ओ गरीब घरके बेटी छै। अच्छा, गरीबे छै। आ कन्या लड़की बढ़िआँ छै ने? हाँ, लड़की तऽ छै बढ़िआँ, लेकिन कुछो कहलहुँ ना, कुछ नहि देत। कए लेबै हम? बढ़िआँ हेतै ने लड़की तऽ हम कए लेबै। की करबै, आब बेटोके एज भेल जाइ छै। से तऽ एज बहुते भऽ गेलै, हुनका सब छोट छोट के बाल बच्चा भऽ भऽ गेल। तऽ अगर हमरो पोता पोती भेल रहितै। आओर कहै छथिन तऽ कऽ लेबै। ई न कह लेथिन आ बुढ़बा से पूछथिन बुढ़बा तऽ 10 लाख से ऊपरे भगै छै आ नीचा वएह नहि होइ। बाजार खसुआ हमरा बेटाके कहै छै हेते लेबै एते के देतै तऽ तें दुआरे ने गरीब के बेटी रहै छै तऽ पढ़ले रहै छै नहि नहि आब सबके खोजे बियाह तऽ होइ छै। खोजे तऽ जे बेटा के बूढ़ कऽ लेथिन से भेलै हमरा मन है आब बेटाके क्या ली सबके अच्छा। बियाह भए गेलै ओकरासँ छोट छोटके तऽ कनि अपनो ने सोच आबै छै हमरा हँ तऽ वएह एना- टेंशनमे रहै छी तऽ कोनो बात नहि छै तऽ अपना बुढ़बा के पूछि लेथिन ताहिके बाद हम हँ भरब नहि तऽ ओना नहि हम भरब अच्छा ठीके छै हम हँ। बुढ़बाके कहै छियै ठीक छै हम जे हम जाइ नहि लेबै कुछो गरीब घरके छै लड़की बढ़िआँ छै लड़की सजम छै ने तऽ हम क्या लेबै छी। तऽ पूछि के बुढ़बा से तब हमरा कहथिन अच्छा ठीक छै भेटियऽ फेरो हमरा ई बाजार खसुआ हमरा एते मांगे दुल्हिन धीरे धीरे चलियौ श्या गलिया दुल्हिन हाँ, धीरे ठीक छै। धीरे सुनू चलियौ ना, ससुर 7 गलिया लाख में माँ बाप श्या फाइनल करू। गलिया हे ससुर 7 लाख। गलिया दुल्हिन रुकू, रुकू। से से बोलबै मधुर बोलिया दुल्हिन से से बोलबै मधुर बोलिया आशीर्वाद लिया आशीर्वाद लिया जा जा बाबू के मिर्गी चले ले मिर्गी चले ले जूता सुंघाय पड़तै जूता सुंघाय पड़तै देखलिए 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 जूता सुंघलिए मिर्गी छूट गेलै बाबू बाबू के मिर्गी आबै है हाँ मिर्गी खतर आ गेलै गोर लागू गोर लागू हे हट जा। हट हट के छौ रे के छौ ई? के छै हमर बहू छै आ तोर पुतौ छ बाप रे बाप हेलल हेलल महिसिया पानी में हाँ। आ दूधो नहीं खेलौ जवानी जवानी में में तोरा कहै छलियै ना कि हमरा बियाह शादी कऽ दऽ तऽ तू कहै छला नहि 10 लाख रुपया दहेज लेबै चारि चक्का गाड़ी लेबै सोना लेबै देखला हम अपने कऽ के लऽ के चलि एलियै सर फे- फे- शादीशुदा छियै अभी बहू हमरा सामने में ठोर धऽ लेता हमर बहू बुझल ने कनिको बाप के ख्याल नहीं रहल कथी तू बेटा के ख्याल रखल ह आँय बहुतू नहीं तऽ हम महके तऽ जाइ छली आँय जरी जाइ छै तरी लोक सब हमरा दूर से चले महके जाइ छला कहते तार साबुन आनि देखियौ शैम्पू आनि देखियौ क्रीम आनि देखियौ हाँ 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 बाप रे बाप की जवाब देबै हम लोग सब हमरा की कहते की कहते कुछ की कहते जे घंटिया के बेटा जे है उड़ाइ जखनी हमरा गांव भर के लोग सब कहै छलै तऽ ओकरा नहि जवाब दै छल सब जे दूसै छलै कि मंगला सबके बियाह भऽ गेलै तोहर बियाह नहि होइ हौ आँय बुझि गेलियौ बेटा बुझि गेलियै। बुझि गेलियौ तो हमर जनमल नहि भऽ हाँ, सकै की छै। भेलै? हमर जनमल नहि की भेलै? यार से दिलबर का नाच ना हगे दिलदार हाय ना नाच हां बेटा पुतोह लखे लौ नाचबै ना, नाचबै ना। अरे तोहर चलता छलै हँ। सिंगार अधूरा भाना चली। रहता है हाँ, हमहूँ घूंघट नाचबै। की यार से हमहूँ दिलबर खुशी से का नाचबै। हाँ हमर मैं हमरा बेटा पुतोह एलै तऽ के ना नाचबै मैं आशीर्वाद कब निकर जुग जुग जे साग बती रही हाँ ई भेल लो तो ही सब घर में हाँ आब ले ने 10 लाख चारि चक्का गाड़ी हाँ ले ने एकटा झखै बात कहि छलियै दै हमे छियौ, या तऽ ई दुनू घर में रहतौ या बुढ़वा घर में रहतौ नहीं रह चल जा हे हट करा हट करा ओहिसँ हे, बियाह एकरा एते नहि भेलै एते एते नहि भेलौ तै ले तू एते कुदै छी मिर्गी छाती आबि गेल झुलेलौ ना ओ, छाती हमर झुलेलौ ना झुलेलौ। आय बेटा पुतोह सबटा एलै। तोहर कैल छौ बुढ़िया तोहर खेला छै आय। तोहर गई गई 7 लाख रुपया में बात फाइनल कए लेने छै लाख के खनियो ने मुँह गेल आब घर में बेटा पुतोह चलि आबो लाख के बात बिसर तू तऽ हमरा बेटा के एज कए देलक 35 बरस 35 बरस हाँ। गई रामप्रसादवा बेटा के 40 बरस में बियाह भेलै नहि। आइ मरि गेलै की ओकरा से छोट छै एते एते पोता पोती भेल छै अगर नाक हमरो कटि घर में रहते खेला नाक कटि गेलौ गई बुढ़िया बाबू आशीर्वाद दा बहुत लइए लेलियै आशीर्वाद देबो। दा कि जल्दी से पोता पोती के गोदी में खेला हम नहीं देबो जल्दी आशीर्वाद दा आशीर्वाद किनो नहीं देबो हम कोई बात नहीं कोई बात एकरा नहीं नहीं एकरा देबो आशीर्वाद मुट्ठी नहि गरमेलै गललकै नहि हाँ रुपैया घर में बैठ कऽ कोई रुपैया बात नहीं माँ जी हमरा दुनू आदमी के पड़ै छै दिअ हाँ परस्ते कथी डायरेक्ट चलू ना कोनो अथी वाला बियाह थोड़ी हाँ। है। में भेलै ई ठरसा गाय भेलै। हाँ। बढ़िया बढ़िया बना के परसि दहक हसुआ, ए, परसि आबो दहक कनि शान्त रहू, शान्त शान्त रहबो माय, शान्त रहू। शान्त रहबो माय, गे आब कहियो हाथ नहि उठेने छलियौ ई लाठी अब तोरा तोड़ लगै छी? मैं लाठी तोड़ मैं झगड़ा लड़ा नहीं कर अब इंतजार कर कि झट से पोता पोती बाप रे हाँ, बाप हेबे कर। जा भगवान 121 है हमर घर भरि जाइए ओना जे तू कूदै छ मिर्गी उठल छौ तोरा गई केना बनतै गई एहिठाम छत केना बनतै तोरा गई कमे के बच्चा खसल रहो के ने बनेली बेटा कमेतै ने तऽ बना लेबै एहिमे रहबै खोपड़िएमे बेटाके मन तऽ शान्त भेलै बेटे ने तऽ कहलकै पुतोह कतऽसँ बेटा रहै तऽ पुतोह एलै घर। तू खुश छै ना? बड़ खुश में छियै हम। तू खुश छै ना? हाँ। आ हम मरबो तखन तक खुश नहीं हेबो, तखन तक खुश नहीं हेबो, बुझली? तू कथी ला मरबी? तू रिश्ता जोड़ैत रह, हमरा लेल बेटा मरि गेलै, रुपैआ एहन बात नहि तू एलै। कहि नहि सकै हाँ, हमरा लेल रुपैआ नहि एलै, दहेज नहि एलै, रुपैआ। मरि गेलै बेटा, कम मरि गेलै।